घाट सजी गेल आई है ओथिन छठी मैया। बाट घाट सजी गेल आई है ओथिन छठी मैया। नमस्कार, हम बीरबल झा मिथिला लोक फाउंडेशनसँ बाजि रहल छी। संदर्भ अछि जे आगू दिन छठि मने पर्व अछि। छठि पर्वके विशेष महानता छैक, चूँकि सूर्यक उपासना करै छी हमरा लोकनि, सूर्यक पूजा ओकर करै छी। मिथिलामे एहन संस्कार रहलैए, हमरा जाहि चीजसँ लाभान्वित होइ छी, जाहिसँ हमरा उपकार होइए, जाहिसँ अनुग्रहित रहै छी, ओ नदी होइ, तालाब होइ, पोखरि होइ, या पेड़ होइ, पौधा रहै, अन्न होइ, अनाज होइ, कोनो जे छै से गाय भैंस सभक पूजा हमरा लोकनि करै छी। कहीं ने कहीं हमरा जिन्दगीमे हम ओहिसँ अनुग्रहित होइ छी। सूर्यसँ हमरा लोकनिके विशेष रूपसँ अनुग्रहित होइ छी, चूँकि जतेक तरहके व्याधि छै, रोग छै, ओकर निवारण सूर्य देवता करै छथिन। तैँ सूर्यक उपासना हमरा लोकनि करै छी आओर सूर्यक उपासना हमरा सब करी आ अपन संस्कारके, अपन संस्कृतिके मजबूत रखी। एहि शुभकामना संग छठिक पर्व पर सबके शुभकामना दऽ रहल छी। धन्यवाद। बीरबल झा।